घर में तू हमारे टकरो नहीं हो रे बेटा। कथी भेल ये? यहाँ के केना नहीं सुझाय हो बाबू? अरे तोरा नहीं सुझायो। कथी भेल? की कहियो बउआ, एगो जे भौजी के जे पुतौ हो, हम कहले दिमाग घर में आले त सीधा पानी ढालल के आ बबिया लगले भारे छले काटे लागी, हमर सिटी पिटी पूरा गया, हम भगली। हमरा केना बुझाई बाबू? हां बुझानु कनिया पागल है। उ कनिया नहीं, ओकरा साथ हो पागल हो, जखन न तखन हमरा से टकराई है। बाबू हम टकराय नहीं छियै, अहाँ के नियत खराब हवा, जखन तखन हमरा से लड़ जाइ छी। हमर घर वाला विदेश है ने तै पर। हे भगवान, हमरा उठा ले त मार दे। अहाँ केला मरब कहली के बेटी के समझेलिए। ए कान खोल के सुन ले, अगर जे आज दिन से जे गोलगप्पा जरे देख लियो आ चाहे कोनो बात सुन लियो तो सीधा तोरा मार देबो घरे में। आइए भर दुनिया में अहाँ के उहे लड़का मिलल, उ त गोलगप्पा काका जका लगै है आ तमे ओकरा पछा पछा लागल रही हब। नाक कटवेला जाए, नाक कटवेला, नाक के तोड़ दे। अकल गेल घास चरेला। जो घर में समझा दियो कहीं पागल कहाँ के। वही पागल बजे पागल घर में बैठ के पागल की जाने के सब कहिया हमरा साथे ऐसा करे। करही बा बजबो करबे कुछ। हम कथी बजियो, तोरा मन में कथी तू बाज ना। तू कह न कैला उनट उनट के तकै छै बिलाइ जकाँ जे एक डेग चलल आ पाछा उनट के तकला। तू तकै छी त हमहूँ तकै छियौ। घर में कनिया तांडव पर तांडव करे है, तू कुछो नहीं बजै छै, शांत छै, की बात हो बाज ना। कथी भेल, कोन छै बौआ? हम शांत छी ना, हम शांत छी। तू तोरा हम शांत देखाइ दै छियौ। सार जिंदगी नर्क बनि गेलो हमरा, जहिया से एलहुँ तहिया से कोनो बात नहीं बुझियो हमर। कहै छी आम तऽ बुझी मिली कहाँ दिन ओकरे मतार सिखेने है कि कोनो मर्द तोरा देह में भिड़तौ तऽ सटाक दौड़ मारिहे। हम जाइ छी एना देह में भिड़ा फटाफट मारिहो। तू दिमाग में से हटा ले, तोरा ना कहियो पोता पोती नहीं होतो, ई वंश गाड़ी बढ़बे नहीं करतौ, नहीं बढ़तौ, नहीं बढ़तौ। सबके नजर में हमर बियाह भेलै, हम एकदम खुश। बुद्धि नाम क्या छुट नहीं हो साला धुआ के, कोनो जगह कोनो जगह नहीं है, एगो बहू के ने सम्हार सके। चल घर चल, घर चल लेबी। हाँ चल सम्हार लेबी, चल ना। हम नहीं देखै छियौ कि कोन कोन दशा तोरा बीतियौ। ता कुछो नहीं बीतैया, पुतहुआ है दुलारू है, चल यानी। बाप रे बाप, मार देखो पागल, ई कौन यार बन गया पागल हो, इनका पीछ डाल गए, इनका मुंह तार ना भाई, प्यार के पत्ता आ गया भाई, इनका पीछ आ गई भाई। गए के मोर जतै गए। देखी त आ जाओ त थवर थाकर भ जतै गए। नहीं तो वह कहलकै। कथी कहलकै यार? कहलकै जात दू तो जात धक्का जात देलिए। हे भगवान, अब कहूँ तोरा से जे मार मांगतू तब कहती कनिया मार दू तो मार देती तू। हां तो मार देती। ओहो कहते त नहीं करबै आ छोट है तैसे कथी हमरा से जेठ है ना, आ कहते काट देला त हम काटो दिया सकै छी। नहीं से कहब ला के गलती है ना है, अहाँ बूढ़ भ गेली आ कनिया के समझा के कह चाही ना जे हाथ ल के एना के कर जाय दू। अहाँ जब दू कैला कहलियै तो हम क्या गेली अहाँ के पकड़ने और पुतोह एना करत एना हमरा पता त हम समझा के कहि दी। देखो हमर पुतहुआ एहन दुनिया के कोई नहीं है, जे कहै छियै से कह दै है, कैला त ई हमरा सबके इज्जत करी सपोर्ट करै छी। हाँ कोन बात छल कनिया कह ना। कोनो बात नहीं छलै, कथी छलै, हम कहली कनी देह दुखाइ जाइ छै जतबा ले ना, हम जाय दै छी। नहीं अब हम नहीं जतबै। नहीं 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 ये आम नहीं है, मैं आके जाते। नहीं नहीं हमरा नहीं जतबै। आके नहीं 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 कहलिया जा क्या भिरली? अरे देह में भीड़ देली। हां देखिए तो कते गंदा काम केलकै। सुन कनिया, गंदा काम घर वाला जे पकड़ी है ना त घर वाला में आ दुनिया के मर्द में फर्क हुई। दोसर मर्द ने देह में भीड़ चाही, घर वाला जे ना पकड़ल के त अहूँ पकड़ उहे त पकड़ के चाही। हां हां नहीं पकड़बे त धिया पुता केना होतै। आइ पकड़ला से धिया पुता हो जाय। हां तो पकड़ो ना त। ए मर जेतै ये ये ना ना सॉरी ओ ना ओ ना कथी भेलै अहीं कहली घर वाला पकड़तै तऽ तू हो पकड़ नहीं ओना काका नहीं ओना काका नहीं देखो ना सिखा दो ना देखो जखन जखने घर वाला एना करते ना कोई तो डर लगैया जखन एना करते ना त यहाँ चट सनी एना कऽ कऽ एना कऽ कऽ कर बुझलियै ए, सुन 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 एना हाँ हाँ तू हमरे कपार में रह लिखल कतऽ लिखल छै भोला बा के कते पूजा रहे कि नहीं बहुते एकोटा पबनी नहीं छोड़े छली हाँ ताहि दुआरे हम फंसि गेली ए ताहि दुआरे हम फंसि गेली हमरा पुतोह के बारे में कुछो बोलबे त मारबा माँ जी के ना कोई कुछो नहीं कुछो नहीं बचबो ऐसे नॉन मार दिए नहीं मारते नहीं दुनू गोरा जाओ घर में आ प्यार वाला बात करू जा पकड़ब प्यार वाला बात ए ए पढ़ी पढ़ने मैंने पढ़ने छोड़ ना धीरे धीरे प्रेम भऽ जेतै एगो पता पति भऽ जायत सबसँ निमन आई गोलगप्पा अहाँ केहन छी अहाँ के करती लागनी भेलै आँय ओहि हगना काका के बेटी से तऽ चौरी में जा जा कऽ अकेले अकेले भेटै छलियै भौजी केहन पागल छी अहाँ ओकरा जरे बतियाइ नहि छलू रास्ता में मिल गेलै तऽ बजबऽ लगलै आ तही पर बड़की भौजी देख लेलकै तऽ उ कहि देलकै सब रुकू ना हम यहाँ के भैया के जाइत कहब हमरे हमरे बेवकूफ बनबै छी हम नहि जनै छियै आँय लव बर लव करऽ वाला छी ने से रुकू ना यहाँ के लव गिरी ओए झाड़ हमर बाते नहि बुझै हम कथी करू हमर विश्वास करू बुझलियै आ एहन कुछ छोड़ि दी तऽ अहाँके कहि दी हमरा कहती रुकू ना यहाँ के भैया के कह के अहाँके तऽ थोड़ा खिएबै बै सुनू भैया के नहि कहियौ भैया के कहबै ने तऽ हमरा पर मारे खींच जेतै भैया के आइए तऽ जब यहाँ दुनू कोनो चक्कर नहि चली तऽ केना हम ओहि गाछी लग अकेले बतियाइ छलियै और वही के मन करे कपार फटि के मरि जेतै एही टेंशन में हम छी अरे गाँव के है चौरी में मिल गेलै तऽ उ पूछै केना छै बस अतना ही बात हम तऽ सब बुझै छी कक्का मुँह वाला यहाँ तनिका बेसी जमबै छी ने रुकू ना यहाँ हे नहि केकरो कहबै बुझली हम तऽ भरि गाँव आब ढोल पिटबै हम अहाँके हाथ उज्जर हबे नहि ताहि दुआरे मेहंदी झकझक करैत रहे हमरा सबके कारी तऽ नहि लगबै छै कनिया ओही से तैलियो लगाब हाली हाली लगा दा से हेता जायब तऽ नहि कहबै टोला सबमे से हमरा दिया लगा देलकै यऽ नहीं नहीं कहबै नहि तऽ हमर साउस सुनत नहि तऽ मारे गारि पड़त अहूँ क्या हमरो मार आ ससुर देखता तऽ कथी कहता उ पंठा हमरा कथी कहतै हम ओकरा नहि हाँ ऐसा गाड़ी कथी मारब तोहरा तऽ उठ उठ हमर हमर बुराई दोसर जगह दोसर जगह हमर बुराई आय कथी है हैं ओइ के अभी जे नहीं अब की त हमर बुराई नहीं त कर पूरा हे तोरा की बुझाया आय तोरा 50 बाजी कहने छियो कि हमरा परिवार जरे नहीं भेंट घाट कर त कहिया आबै छ श्रृंगार करै छ मेहंदी लगबै आबै छ हमरा पुतहुआ से आय मारब एके लाठी ने छोड़ दै छी से बुझै जाओ कि नहीं जाओ भौजी आठी छी रौ हाँ छोटका बाबू बाबा छोटका बाबू के लेना भाई के ले बुझाइ कुछो भेल देखऽ पड़तै बाबू ये कथी भेल हम आबै छी बाबा कथी भेलै बाबू तू पछाड़ी लागल के आबै छ कुछो न भेल है हम जान के रहबै कथी भेल है चल तू त कहिया आबै छ कथी भेलै बाबू नहीं कतू भेलै कहू ना बाबू ये रुको ना रुको ना कथी भेलै यौ गदिया के मुँह खेला रे बारे ओकरा कथी भेलै या कथी भेलै जान भेलै कथी गे कथी भेलै या ओकरा घरे गे कैला भोगै छै ए कहिया गोर लागै छै बाले बारे गोर लागै छै कथी भेलै या कथी भेला की जान गेली कुछो तऽ भेलै कथी भेला हगना हमरा बच्चा लूट तऽ मारि देतै ई हे ओकरा कैला मारै छ हम कह मारै छियै ये हम अहाँ के घरे गेली अहाँ के बचबै ला तऽ सीधे पछा पछा दौड़े लगलै तो कैला दौड़ा लगला ओकरा पाछा पाछा हमरा देख के बाबू एते जोर से दौड़ले तऽ हमरा लगले कुछो भऽ गेलै तऽ हमहूँ पाछा पाछा दौड़ले ए अहाँ कैला दौड़े लगलै पछा पछा या यहाँ दुनू के दौड़े देखलियै या तऽ हम कहलियै कुछो भऽ गेलै हमहूँ दौड़ऽ लगलियै मर बही के हे तऽ तों कैला ओकरा रेबारा लगला ह दौड़ दौड़ कऽ हम देखियो माय हे हम निकलली ना घर से हाँ। तऽ बाबू हमरा देख के टाप हे पहिले टाप हाँ सीधे दबिया ला कैल छलै वो कथी ए, ठीक है, यहाँ जा, अहाँ जा। अहाँ से काम है, बाद में बतियाए बाबू। कहली चाय पी ले। नहीं नहीं, चाय तो नहीं पीबे हम। ना। कोई जे भ गई है त बात पता लगवा पड़े है। आ कान बथान जका भगवा त पूरा गाँव कथी कहते। तो वो आदमी भेटतै तब ने पता लगे। पत्ते लगाबऽ दौड़ल छलियै हम। हमरो दौड़ा देला हक में छी। हैं? चल जाबऽ। जाइत तू। नहीं नहीं, हम नहीं जाते। मामा। नहीं है।